चले चल। खेबा ना? हाँ हाँ, ये होटल में बैठ। हाँ बैठ। बढ़िया लिट्टी समोसा यहाँ के नामी हो। एहि पर बैठू कनिया। हाँ, कतऽ गेलहुँ बैठे? आबे जे जाओ, गरम गरम समोसा खाओ, लिट्टी खाओ, जे खाए के है खाओ, छोला समोसा बर्गर पिज्जा खाओ आ जल्दी से ना आओ दुकान में। देखे छियै एक पर एक समोसा लिट्टी सब बिका है, ओहो से ओहो तऽ चल, चल चल। के व्यवस्था। चलाओ बाबू, हाँ, गरम आबे जे जाओ। गरम गरम कहै छै, आउ। ए, बैसै जा, बैठ, बैसै जा। गरम गरम है हो। हाँ, गरम गरम छै। एकदम गरम गरम, जैसन खोजबै वैसन मिलत, ब्रांडेड हो। खोजबै ब्रांडेड मिलत। अब बसिया खसिया ना ना है? है यहाँ बसिया ने तोर मुँहे खराब हाकन। ओ ई दुकान के नाम सुनने छियै, दीपक केटर्स, बढ़िया बढ़िया समोसा हेलो, लिट्टी छिकै। फेमस है बैठा, सिधौली बैठा। में, बुझलियै? बूढ़ सूढ़ छी, एहि साइड में बैठ जाइ छी। जे खाए के खा, पाई के टेंशन नहीं लिया। अच्छा, पाइ हम के छी ना हो। नहीं नहीं, जतऽ बेटा रहते बाप के कोन टेंशन है? यौ, आ की खेबै पहिले यहाँ ऑर्डर करबै तब ना। रे बौआ, जे खाइ ने खुआ ने, बुझलही कि नहि? हाँ तऽ अपन सुनू ना, हमरा की? हमरा साखी पनीर दे देब। सखी पनीर? शाही पनीर होय है ये। ओ शाही उहे शाही पनीर देखियौ। हाँ, उहे उहे हम वाला, शाही उहे वाला। पनीर कहै छी। हमरा तऽ हम भाइ तऽ कहलियै अहाँ गाय छी, लेकिन सच में भैंसे छी अहाँ। आँय, साखिए पनीर ने होइ छै? नहीं नहीं, शाही पनीर, सखी शाही पनीर। पनीर। ओ, वाह, हाँ, तऽ वएह दऽ दिअ हमरा। सब हमरा- अपन अपन फरमाइश ए बता बौआ। जल्दी, किया कि लेट है। हमरा की खोबे सामान छौ? की? पकौड़ा। है जल्दी बैठा ना तऽ। आजा, बैठै छी। पकौड़ा खा अपन। अरे बाप, पहिले एक गिलास पानि तऽ पिया हेतै। जल्दी दियौ, जल्दी। आनंदपुर से एलहुँ मैं, बुझलियै? कोई बात नहीं, कोई बात नहीं, हियाँ एहि होटल में सबके व्यवस्था है कन। हाँ। ठंडा ठंडा पानी पियू लिया, हम गर्मी के दूर भगाओ। नहीं बौआ रे। रे मोटका, हाँ। जे जे खाए के मन होतो से खाइए। ए, हमरा पोता के मोटका कहै छी। तू कहिनो दिन लऽ जाइए, ठीक छौ? हाँ। या थोड़ा कंट्रोल में खाइया, खात खात दे बना लेला। अभी हमरा दे बनबे दे दियो, यो दियो। हम अपने पहिने दू गो रिक्शा पर छलियै, से आब हम एक गो पर अटै छी। जल्दी लाबू ना, जल्दी। पहिले के खिलबो दियो, खाइते तऽ देबै। लिया, पेट खराब है जे यहाँ पेट खराब है कोई। बौआ अथी कनि कथी कहै छै, सुनू ना, अथी छोलो बाप टुकड़ा बनबै छियै? आई छोला टुकड़ा नहि होइए, छोला भटूरा होइए। देखियौ, उहे छोला बाप टुकड़ा बनबै छियै। फिर हमरा कहै भैया, कैसन ई मौगी है कन बेसर ओ कहीं के। दुकानदार भाई, नहीं खिसिया भाई, एकरा घर में एते इंग्लिश पढ़ावे छै ना, बड़ कठिन तैयो से हमें हिंदीए में बेटा बजैत के रहै। बियाह के लिए बोलने कहली एक कते बाटी राना छोला। माई के जोड़ा घैला लोटा सब। एक बाटी छोला, दूगो बाप टुकड़ा दियौ ना। छोला? हाँ। छोला ना महक गेला तो ऐसे फेंक देले, समोसे से काम चलावा। आ बाप टुकड़ा? नहीं है, खाओ ना। आ ये अहाँके हम कते दिन इंग्लिश पढ़ैली हन, बाप टुकड़ा नहि होइए, भटूरा होइए। ए, हम बेटा के ओनाहिते बियाह केलिए बस। देखो। लाइटर गाड़ी देलकै तै पर हम बेटा के बियाह केने छियै। मोट डाँट कनिया छै, लो लिपस्टिक वाली छै। रे होटल वाला, जा हो होटल वाला, अथी दहो ना। कथी? चटनी। चटनी कथी के चटनी? अरे, जे बढ़िया चटनी दऽ के। बैंक वाला है? नहीं, बैंक के नहीं, एखन चांदी के भुजिया है, लेबै? हाँ, दियौ ना, वाह, दियौ तो। आँय? दियौ ना। अच्छा, दै छी कन। कनि कम खाउ, दुनू देह बनैन छी आ हमरा बेटा बनाबी नहि दै छी। अरे बाप, तऽ बुढ़ायल जाइ छौ, की खेतौ? सुन ना। सिंघाड़ा हाँ। समोसा खुआ दै छै, फिर चालू भऽ जाइया। हाँ। कोई बात नहीं बाबू, एहि बेर चटनी दियौ ना, मसोमात वाला। कथी कहू ओकरा? ओ भाई, ई क्या हा तोहर गोभा की क्या हा कन ढका? ई हमर देह छी। ए होटल वाला, आँय हो। सुना, तोरा समोसा बेचै के हाथी छै हन? कहिया हमर पुतौह नाटक नहीं होया कि ड्रामा देखे, चुपचाप खा, रास्ता ना अपला। तऽ तू हमरा पुतौह के कहबा? सुनाउथ ना। हाँ, कहथुन। ललका सोहागिन मिठाई लेथिन कि उजरका मसमतिया? सोहागिन तऽ नहि, मसमतिया वाला, किया तऽ हम हाँ, वही ला के हमर ससुर छथिन, एगो मसमतिया मिठाई दे दिअ। हाँ। कहथुन ओकरा दे वाला। हाँ, चटनी दक, चटनी एहि बाती चटनी हमरा पुतौह के एहि बाती दियौ, हमरा मसोमतिया चटनी दिया, किया तऽ हमर घरवाली मरि गेलै, बुढ़िया टांग चियार के मरि गेलै, ए फकला चौका। आशा हयै। हमर सब जे रहथिन आशा में काज सुनू करैत ना। रहथिन। कोई चीज चारू मिठाई खेबै देखियौ हमरा हमरा देर भौजाई के दऽ दियौ तीनू के। हां हमरा जाउतो के हाँ। अही बाती ललका। हाँ। हमरा ससुर के खाली मसमतिया मसमतिया उजरा वाला उजरा उ मसमात है लिया। हां यह अही बात में रास नहीं करबै ना त मीठा चल जात अहाँ के देह से। हां अहाँ के की चाहिए? हमरा चाहिए मसमतिया। मसमतिया हां उजरा गोल गोल वाला। हां बाबू। हां पाई के टेंशन नहीं बिहार। अच्छा नहीं लै छी जते हुर हुर के खाय के मन छै खा। अच्छा खाय छी बोला दुनू हाथ पे खाय छी तनी धीरे धीरे। हां वाह यो केते दिन के भूखा छी कनी आराम से खाओ ना धीरे धीरे खाओ। यहाँ कोई चीज के टेंशन नहीं। होटल वाला पता बजबो नहीं करै छै त हमरा जाउत के एगो बसिया सिंघाड़ा दे दियो। बसिया हां ये छे मसमतिया यो होटल वाला ये छे मसमतिया एतनी गो हम त बुझे छले मसमतिया रसगुल्ला हेते गो होय छै हेते गो होय छै। यो बात ये है हमरा होटल में कि आदमी के साइज ज्ञान में मिठाई बनै है बुझलियै बाबू फुटिया है घरे जाके नहीं फुटिया मिठाई बनै है। अरे बाप रे बाप कालो जे होटल में जा आइए ये के है कौन? ये हमर जाउत छै मोटका। ओ हम त कहलियै है सन के ढकरवा अथी बेटा होत कहीं। ए ये हमर जाउत कते मोटका छै हम जे धिया पुता जन्मबै अहाँ के से है ना हम जे धिया पुता जन्मबै ए बौआ दियो यई ई त रिक्शा से आयल हमर जाउत हमर धिया पुता बैलगाड़ी छै। मतलब ये रिश्ता में क्या से है कि देवर है? है हमर से त बाग जका है त खिकी जका है हमर। देखी आ हम कहलियै बहुत धकड़ी आ से लकड़ी। ए हो होटल वाला की हो खाय ला देबा कि पहले घुर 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 को हमर पुतौ लो लिपस्टिक लगेने तकरा देखै छ। हो त तोहर पुतौ पूरा सुंदर थोना लिपस्टिक कोई चाटला जाय हा कन पुतौ त अपने हा कन रंग रसिया हा कन। हां मेरे हन बात नहीं बाजा बुझलह कि नहीं? हां हे पुतो महाराज जल्दी जल्दी हो गाड़ियों पकड़े के छै। इनका थोन ना टेंशन का लै छथिन पाई के टेंशन न लगा बैठ बैठ के आइए बुआ के ससुरे है ना अहाँ के की भेलै हमर जीजा जी छी। हम कहली जीजा जी है ओइसन हमरा के ससुरे के टन दाना तोड़ के फेंक दितियै कचरा। निक कहै छै भोग डोलै बोले। हां भ गेल हे कोना जे फेंक छै ओइ छियै प्लेट फर अथी फूटे त के बिल भरतै? एना करो त प्लेटो चोरा के ल जा। पाई दिए ना जाओ पैसा जल्दी जमा करू। देखी पाई नहीं महको देखी बाबू बेसी नहीं खाब गाँव छुटका लगता है। सुनो ना ठंडा फ्रिज के पानी लगा छी गरम फ्रिज के ठंडा दिउ ना ठंडा। हां गरम त हम अपने रहै छी। ओहो या टॉफी खा ले लियै चलू ना बाबू से पूछ ले छै भेला हो। हां हमरा भ गेल बौआ मसमतिया मिठाई के खत्म करो। आजा करे छै भेलो रे दांत है और निकाल में देबै जा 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 सुनू ना सुनू ना की भेल बाबू? हां इनका जे खा के मन से खा। हम त तब आगे बढ़े मसमतिया निपुतरी पुतरी जे खा के मन से खा। अच्छा हम खाय छी हम दुकान में छी टिकुली एगो खरीदे ओ टिकुली खरीदे छी। अच्छा खरीदू ना तब तक हम पूरा आदमी बाबा चलू त हमरा संगे मोटका सब के हो गया। आप कुछ चाहिए? आप कुछ चाहिए? कथि ना बगड़ा के टिकुली सुनू ना की बाबू। हां से हमरा ससुर से लड़ ओइ बुढ़वा से जोर से गाली बोलै छी। ई त की होतै सुन के कोनो आवाज थोड़े ना किछ कह सकलै। देखियौ जोर से बजबै त बुरा लगै छै का करो पाई हर चीज जे खर्चा करे में ककरो बुरा लगै छै। आब वही से हम 2 रुपया मांग देब त अहाँ के बुरा नहीं लागत। देखियौ ऐसन बात रहतै त हम होटल न खोलतियै ना। हां से आ बात छै पाई नहीं दिहाती। अच्छा नहीं देबै नहीं देबै हमर पुतौ द देने हेतै पाई सब छी। अच्छा हम ल लेबै समोसा खिबै छै त पैसो लिए जानै छियै। ठीक छै बड़ नीक छी लेकिन ए दुकाने पर खड़ा रहो। हिनका हमरा सब पर पाई नहीं दिहा। नहीं नहीं देबै खाओ खाबै छी दो देर। हां कोई बात नहीं हम ल लेबै। दुआर समोसा एते देर से कैला अहाँ बैठल छी दोसरा कस्टमर या त जल्दी खा के बैठ जाउ ना। दांत अछि ना ताहि दुआरे कनी भ जाय एगो समोसा लाबो। ए आहा आनंद आ पैसा के देतै? पैसा हां हमर पुतौ आ बेटा नहीं देलक। हाँ पुतौ बेटा के नहीं जाने छै पुतौ बेटा तोरा पर जल्दी पैसा जमा कर तब समोसा मिलता ना त नहीं मिलता। ए हमर पुतौ बेटा तोरा पाई दत रे काल के हमरा? हां ई केहन आंख में चला मारा छर ने अरे आँय? पाइ तोरे देलका ना भीड़ भरि के खा जा खाय पर ध्यान होइए ओतऽ जे बतियाइ छल से पाइ देलका कि नहि तोरा लगा है कि हमरा पैसा देलकै चुपचाप पैसा जमा कर न तऽ एक एक हम बर्तन धुएबा तोरा हमरा हाँ। तऽ केकरा से तोरा बाप से अरे, हमर बाप के नाम नहि ले हमहूँ सब नहीं जाने छी चुपचाप खा लेला जल्दी खा अब समोसा नहीं मिलता तोरा की चाही छोला भटूरा समोसा प्याज काट के लावा ना खेबै हाँ सर खेबे नहीं तो जेबे कहाँ खेबे नहीं जेबे कहाँ बैठू ना दै अखन छी बैठे छियै देखे नहीं छै बदन खसुआ सब जल्दी जल्दी खा हटावा। लेलकै हन, ओना ही छोड़ के भागि गेलै हन सब मुँह कथी ताकै छ जल्दी खा ना दोसर कस्टमर एतै अयो अहाँ खेलो आगे देखो हैयो भाईजी की बताउ 2 घंटा से खाइ है खाना जल्दी हट ना तोरी खाइ है के। तो हमने जा दिया था नहीं बैठू ना दै छी अहाँके बैठू ना हटिए नहीं रहले तो हम बैठू के ना कोई बात देखियो ना ओकरा से ई बात है कि दोसरा कस्टमर के चक्कर में चले जाओ दोसरा कस्टमर चल गया पैसा हमर चल गया कोई लोग ओकरा से पैसा ल लै छी तऽ अहाँके काम गरम अच्छा हम निचैन से खुआओ हाँ हाँ आराम से बैठू बढ़िया से इसे पोछ पाछ कर लिया आब की आब पेट भरि गेलै तऽ की ए, हमरा पास पाइ कहाँ छै पुतोह आ हमर बेटा कहलकै कि जे चल बाबूजी एगो दोकान में समोसा खेतै पैसा नहीं है कतऽ चलि गेलै कोनो पता नहि है पैसा ओ हमरा नहीं मालूम चुपचाप पैसा जमा करे यहाँ पर पाइ तऽ नहि है अयो भाईजी एगो बात कहू की एगो की अरे एक सौ हिनका कहियो ना हिनका जे है हाँ। पकड़ कऽ यहाँ पर अचौना में सब बर्तन सबके धुआओ तऽ हमहूँ वएह छियै दीपक के ट्रस यदि अगर बिल नहीं जमा करे तऽ जेना खेलकै हन तेना एक एक कऽ के हम बर्तन धुआबे में सधा लै छी झाड़ुओ माराओ झाड़ू मरेबै पोछा मरेबै ओ होतै तऽ पता है हमर घरवाली के जे होतै चट्टी बनियान सेहो धुएबै है तऽ हम नहीं धुआओ ओकरा पैसा सधबे के है ना उ जेना से की कहै छियै बाबा धोबै हो गेल पेट भरल कि नहि भरि गेल हाँ तऽ पैसा जमा करू पाइ तऽ नहि है तो पैसा नहीं है ना तो एगो रास्ता है अहाँके पास करबै आउ उठू अहाँके बहुत आराम के काम दै छी अयो भाईजी तऽ हम जाओ यौ अहाँ टेंशन कर लै छी अहाँ बैठू ना टेबुल साफ करै छी हम पानि करै दै छी ना छी देखियौ ना नया लेलियै हन कस्टमर अरे वाह हाँ अरे वाह आप रुको समोसा खिला कऽ बर्तन मजाबैया रे बाजार खसुआ बाप रे, हाँ। जेना ही जे सब खानदान मिल के हमर लिट्टी समोसा खेला ने मिठाई मसोमतिया खायब अहिबाती खायब तेना एक एक बर्तन एगो दाग ने रहे के चाही अच्छा अच्छा की करब एहन बेटा पुतोह भगवान ककरो नहि दे बाप के बटकी लगा कऽ खूब खा कऽ चलि गेल निर्लज्ज निर्लज्ज कहीं के यौ भाईजी हम हाँ जाइ छी नहीं वहाँ बैठू ना लेकिन समोसा खिला कऽ बर्तन मजाबैया मोन होइया घरसँ भागी पड़ाबैया मोन होइया घरसँ भागी पड़ाबैया है तऽ मारि लै छी सुनू हाँ। यहाँ कोनो फिल्म शूटिंग नहीं होय है टेलर शूटिंग नहीं होय है नहीं। जे यहाँ गाना गा के सब केकरो बतबै छियै चुपचाप से बर्तन धू हमर कस्टमर बहुत देर से इंतजार कर रहल है। अच्छा गलती हम के लिए तो हमें हमसे का भूल हुई ये तो सजा हम का मिला का हमने सिंघारा खाया बर्तन हमसे धुआया पन्नी हमरा मुंह के नहीं साफ करे के है उ प्लेट साफ करे के है।